हमर सास नटिनिया ने देख जातो किच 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 करैत रहै छै हमर जीव एक बिया राति गेलै ने समझे देख एहि मौके जखन देख तखन जे छै एबै मोबाइल पाँच पर छओ लागल छै दिनमे। सुततो उठतो बैठतो खाइतो खानो बनबैत काल मने हरदम हमे से बात मोबाइले वाला बीमारी किच भेल छै तोरा किच किच किया करैत रहै छियै कोन मोबाइल वाला बीमारी तोरा पकड़ छोटिया। लेलखुन की रुक हम तोरा 10 मिनट में कॉल करै छी मैया गे ई बुढ़िया मैया। गछिया मुँह झड़की ई पहिले कहू। डिस्टर्ब करैत रहै जे छै घर में तरकारी करै छै चढ़ल 10 छै मिनट में। आ जरो जेते ओनाही लोक लारे चारे छै तब ने नहीं तऽ एगो जरैन भऽ जेतै एगो डॉक्टर दोसर जी जरल तऽ जरल हमरा फरक नहि मैया। पड़ै छै सबसँ बड़का पेट हमरे छै से तोरा नहीं मतलब छौ कोन चीज के तऽ मतलब हम जाइए दूरा पर आब काम करे ले जाइए देखिए माल जा जाल के खेबै जाइए खाना भरि तारीख बनबै खेबै तऽ बनेबै ने चुपचाप खबरदार फोन करनाइ बंद कर आ दो जल्दी कथी खाना बना बंद कर रख हम आबै छी हम दूरा पर से अहाँ हमर मालिक काल्हि छी खुने से। नहीं तू की कहलियै जे एक एक में नून रहे एक तरफ नूने रहे दाइले आ नून रहे हाँ ओहिने भात जे छै से एगो हम ओहिने काँचे रहे बना एगो देब हम सिझल हमे नहि खाइ पियै छी खाइ छी तऽ जब बनाबू हमरा कोइ मतलब नहि ई छै धछिया जहिया से हमरा घर में बेटा बियाह तहिया से एकटा ख्याल ओने पच दे दछिया तऽ अहाँ झरकल छी। फरकल तेहन सोचै अथी छी होइ छै पुतोह हरिया हरिया बना कऽ देतै आ चारि थारी खेबै आ पाँच थारी चुपचाप आज जे छै से अगर नहि सही से खाना बनेबै मोबाइल में लगबै लागल रहबी तऽ हम दोबारा अगर देख लेबो तऽ सतपुरखा से हम भेंट कऽ कथी देबो। देखिए से देखिए। आब अहाँके बाप के सुन। जौन छी आगे सब तू पुरखा हमरा से से भेंट मुँह करै लगै छी छी। कथी मुँह बाप से तोरा नाना से दादा से कथी सब से भेंट भेंट कऽ देबो करबै? कथी? एहि मोहल्ला में आर केकरो बेटी पुतोह नहि छै आये कखन मोहल्ला तुरत मे ककरो सास सास नहि छै अहाँके एके सास धचिया तोरा बाप के जोन छौ मने हम कह धऽ कऽ दियौ हम तोरा अहाँके खाइ बाप लए। के लाज शरम जोन नहि होइ छी। छौ अहाँके लाज ढिठगर नहि होइए? कनिया के कहै छै बाबा लोकनिया हो दै दो दै दो सबके नैहरा ससुरा में बसिया देखलहुँ गेलियै ढिठगर लेकिन एहन नहि देखलहुँ। ढिठगर दाइ के दादा लोकनिया छै अहाँके आयल हैत दादा लोकनिया तू हमरा से मुँह लगे ओ तो ठुनका मार हमरा बदल से मुँह देतो लगेबै, तोहर मारू तऽ अहाँ हमरा से एके मुँह ठुनका लगेबै। में तोहर चाइल बदल दी मुँह के ढेला मारबै ने तऽ छिटे के मुँह पर पड़बे करत बाप रे ओहि अगुआ के बज्जर खसते ओहि टटीबा के हम कहिए ओहि दिन में हमरा जे छै से हमरा एक रत्ती नहि नीक लगैया ओहि अगुआ के फुटिया कोन फुटे के आ से जाके हमरा बज्जर सास खसलै। देलकै हाँ बड़ सुंदर जे बाप रे बाप एते काम काजुल छै एते जे छै से बिरनी नहि नौकर छै छी। राज काट घर के सब समय एक तऽ ख्याल ओन्ने पचऽ दैया ओन्ना के जे छै से मर मसाला सब दै छी आ वएह एगो फोरनो पर बनबै छी तऽ एकदम लगैया ख्याल सुनल तिलक तिलक ले घड़ी सोचलिए रहे कि हम खाय ले बना के बज्जर देतै खसै बज्जर खसै 51,000 तिलक होइ छै गे आँय ओ तऽ जे छै से कुत्तो बिलाइ के बियाह होइ छै ओहो चुप समझलिए भीख ओहो मंगा के काज बेटी रहे भीख मंगा एहन छै ने 51,000 जे छै से तिलक भेलै नहि 51,000 जेहो फ्री लोक मे आबै जे छै छै, बाप रे बाप ओकरा जे भेलै हन डोका कुरबाली के बेटा के बियाह मैया के बचपन पीठा बचपन पर से ई एलै जमान मुँह भेल होबै सामान ने लादि कऽ। बचपन से ई आँय? जमान भेल होबै तऽ 51,000 देखनहिए ने होबै आगे तैं हमर बाप के एकरा 51,000 एगो देखबो करबै साइकिल जे छै से बाप देलको तकर ओते गौरव छौ कथी देलको रहऽ ओका दुआरि सुतै लए एगो पटियो देलको एगो पियै लए पानि लोटो देलको भूलि गेलियै पति तिबी निर्लज जी एकर ती लाश मर के तोड़ि कऽ हम राखि देबो एकर ती सब देख कुछ लिअ मार हाथ उठेबै तऽ सोच शंखनी लिअ बेटी तै नहि हरा शंखनी आ जल्दी से खाना बना ले नौकर नहि छी नहि, बना नहि, दीपले दीपले देव सटले रह छमै के छम ले ले बहुत दिन के बाद जा रहल छी एक एबो नहि करै छै घास भूसा काकी ये दौड़ बज्जर खसै अहाँके तऽ बाते हमरा गोर लगै छी की अहाँके हम आशीर्वाद दू अहाँके बात जे छै से हमरा करैला नहि तीत लगैया मतलब अहाँके कि चाल ढाल से नहि हमरा जे छै से नीक लागि रहल यऽ गोर लागलू तऽ एहन आशीर्वाद दै की छियै कहू? अहाँके अगना तऽ आबै नहि छी एक कतौ अहाँके जे छै से कोइ छौड़ा मुनसा नहि भेटलै जे हमरे बेटा मके जे छै से डेढ़ फुटिया के कपार में साटि देलियै तऽ मैया गे कथी मैया भेल काकी, कहै छै जे कथी भेल? बरहै ने से वृद्ध है ने ओ भुट्टिया के खुट्टी गुट्टी भुट्टी जे छै से बुझि छै आ कटार भरल छै एकटा घरके काम काज नहि करै छै कहू बेटी पुतोह लोक बेटा केला बियाह करै छै जे घरमे पुतोह आयत ने अगर जे जएह भेलै तेनाही काँचे पकड़ जेनाही तेनाही कथी भेलै से अहाँ एते गोसियाल छै खिसियाल भरि छियै दिना कथी करलकै मोबाइल पर घुसकी से? मोबाइल पर लागल रहै छै घुसका घुसकी धोछिया आ एकटा काम काज नहि करै छै घरके हम कहू मोबाइल में कनिया। लागल रहै छै भरि दिना केकरा सब फोन पर लागल रहै छै गई में आ गए अगर जे तरकारी देत लोहिया में तऽ तरका तोरे रहि जात बड़का रुपया अगर नून देतै तऽ ऊपरे में रहि जेतै ओनाहे उतारि आ देतै। हम ओहि खातिर एलहुँ कए दिनसँ घासो तासो लए नहि जाइ छै तऽ हम कहलियै जाइ छियै की भेलै घुसकीके तबियत तबियत नहि खराब कहलहुँ छै की कनिया आब अहीं कहियौ हमरा तऽ कोन जन्म के बदला रहै जे हमरा अहाँ सधाइए नहि देलहुँ। केहन नीक तऽ काम काज करै रहै काकी हम तऽ कोनो डॉट नहि करि सकै छियै तब ने हम कहलियै कि नीके कहलहुँ अहाँके तऽ चचेरी साउसके तऽ बेटा रहबे करै तऽ ओहो देवरसँ बियाह कऽ दैतियै रहए हमरा बेटाके जब अखन हम नहि झेल रहल छियै हमर बेटाके आइ तऽ जिंदगी काकी, केना जैतै से नहि पहिले एना नहि करे रहै अहाँ जे कहै छियै फोन पर बात करे रहै छै तऽ पहिले फोन पर कहाँ बात हमरा आरके एके संगे खाइए एके संगे आइये, सुतिए एके संगे अहाँके उठिए गाँव के छी बचपन के सहेली छी अहाँ ने ओकर तरी घटी जानै तोरी घटी सब जानै छियै ओ की करलकै से ई बतबू तऽ एते दिना कुमार रहे तऽ कोनो छौड़ा मुनसा से गोर लागै छी। खुश रह। अहाँ तऽ पुतहु छियै गाँवके, अहाँके साउस एना किया जे छै से एते बड़ाइ हर चीज बुढ़िया के करैए? की सुनै छी, आ तोगरी किच किच करैत रहै छै। देखे एना सुनी तऽ मतलब कहै छौ कि 24 घंटा फोन पर गप करैत रहै छै। ई बता तऽ कुमार में तऽ एना नहि करै रही, आब बियाह भए गेलो तऽ किया गप फोन करैत रहै छी? छोटिया आर से, मम्मी आर से गप करैत रहै छै। कहलक कि से भरि दिना मोबाइल पर लागल रहै छै बुढ़िया। की कहै छै से तुरंत खेलक, कहलक हमरा पेट में कुछ भी धरि गेल। हम ओकर नौकर चतोरी खाइ बना दैत रहबै। कहै छै कि सब्जी तब्जी के जरा दै आ छी। बने जरा देबो, कते ओते लोक खाइ छै। गै तऽ तू पहिले खाना ताना बना ले आ घास लए आबै नहि छी, घासे लए नहि बात कर लिअ माय आर से। एना थोड़े होइ छै, हम नहि जेबै आब। हमहूँ बुझे लागली कि चाबै घरके नौकर छियै। ए, एना बुढ़िया नहि करियै, मेकअप एना या- बुढ़िया बुढ़ारी मेकअप करके घुरै छै। हमर फेस करिया नहि छै, हम घास ले जेबै अपन समारतै सब कुछ, हमर बस के बात नहि छै। एक एते दिन तऽ एना नहि करी कुमार मे जे करिया भए जेबो, एना भए जेबो। एगो कपड़ा के 4 दिन के पिन के अपना आर के नहीं जाइए करिए। नहीं करे रहियै, लेकिन आब करे लए पड़तै। बुढ़िया बुढ़ारी में फलारी बाप रे करता है, हमें की बाप। करिए, हम तऽ ओकरा जमान छी। एने या तऽ ई पहिले कहू, बुढ़िया अहूँ मुँह देखैके जे छै से मोन नहि पुतहु करै छियै, कते समय पर उठै छियै, खाना पीना कते नीक होइ छै। आइ तक अहाँके सुनू ने, साउस अच्छा, पुतहु मे मैं- कहियो अथी भेलै तऽ किछु अच्छा नहि। माय आर सँ छठ सहेली आर सँ छठिया आर सँ सबसँ गप करै छै तऽ अहाँ किया बजै छियै? कनी बजर गप सप खसै। किया ने करै लए दै छियै? जकर जे छै से एना बाप सुनू ओकरा ने, आबि देखलकै रहए बुढ़ारी में जे छै ने आँय? देखै छी आँखि में एक रत्ती ऐनर से बात लगेतै, रहै छै। ठोर में लिपस्टिक देखियौ, लगेतै, ई भऽ कऽ फेस भगलै। में मेकअप आगे, करतै। हेगै। तऽ सोहागिन लाज कथी नहि भेलै? पति कथी भेलै? कथी भेलै सोहागिन? एगो चुप ना गे। छै से धछिया नहि जे छै से बाप जे छै से भरि दिना तऽ रहै छौ पी कऽ जेने तेने नशा कऽ कऽ टर भेल तऽ तोरे माय नहि तऽ ओ, पगली भेल। हमर हमर माय के दिन हम तऽ गुजारे एते कटाबै दिया छै। मानै छी, किया देखै एना छी, भए गेली गे? सब लऽ कऽ दै छै। अगर उ लगबै छै तऽ की हेतै? लगबै छै कथी लगबै छै। हमहूँ लगबै छियै, ओकरा गैर कथी उजाड़ै छै? हमर जे मन तऽ हम से करबै। तोरो से गप करै रहियै, तोरो 10टा बात कहि देलको, हमरा नहि कहलियौ, बुझली? गायमे आगे हम कहि रहल छी जे अगर अहाँ जे छै से एहन पत्तर चौमिया से एहन जे छै से कलमुही से बियाह करा देलहुँ, हमर बेटाके जिंदगी केना जेतै? कथी मतलब बेटा कि के हमर आब घरवला एनो मना से हम जाइ छियै, एनो से जाइ छियै। हँ। एना सुनी तऽ हम इएह खातिर तोरा कहलियौ कि संग संग मे रहबै, एक दूसरे के बचपन से जानै संग संग छियै। रहबै तऽ हमरा मोबाइल की कहै छै, हमरा घरे वाला ने देलकै कीन के, फेर एकर दिक्कत अच्छा ई घर करै वाला छै। देलकै तऽ ई तोर पहिले तरीका कहू, होइ छै ने हमर बात करै चकठवा के? के जे छै से बात नहि बुझलकै। ओकरा तऽ बहुते रहै जा जेबर रहै, पैसा कौड़ी कुछो लऽ कऽ देतै, लेकिन आँय, मोबाइल दऽ कऽ आँय, अच्छा काकी शान्त रहो, हम समझाबै लए दियौ। एना सुन तऽ मतलब कि बियाह शादी कर देलियो, आब तूहो हमरा उल्हाना सुनबै छी एते खराब खराब। एते दिन से हमरा कोई उल्हाना हमे सुनेलकै उलाना या? नहि सुनबै छी, उलाना ओ जान के दै छै। तोरो से गप करबो, माइयो से गप करबो, है, तातो चुप रह। की ई आमा के खिस्सा हमरा नहि कहू। कहै छै कनिया बर घर गेल, अगुआ के मुँह जे छै से अथी भेल, अगुआ के भगुआ। एना सुनू तऽ अगर माय आर से सबसँ गप करै छै तऽ ठीक छै, कनी मनी गप करै अच्छा, लए दियौ। ई बात छै ने। बुझलियौ? एक अथी सहेली छी ने, हँ। अहीं ने बियाह करेने छी। एहि मऊ के लिअ आ लऽ कऽ चलि जाउ, 10 से दिन के अपना जेबै घर मे रखब। से के जेबै? देखियौ, उचरी जेबै किया उचरी से? के देखी। इएह बियाह करके लाबल एकर एकरे घर वाला। एना सुन तऽ हमरा अंगना से अगर एना सुनी, ससुरारि मे पुतोहु के कनी नीचे झुकि कऽ चलै लए पड़ै तऽ छै। नीचे बुझली? झुकि के चलल पड़ै छै ने। ई बुढ़िया हमरा से तऽ खटन के किया लागल रहै छै? नहि तऽ हमर तू हम समझाबै छियौ तऽ नहि कहलहुँ कि समझबी? कथी? नहि हेतै एकरा बाप के कहियो आबै लए आ नहि बाप के अगर अहाँ जे अहाँ अगुआ छी ने एकर हर समय गलती अहाँके- कथी छियै? गलती बतेबै तब अच्छा ने। अहाँ नहि समझे वाला छी कि अहाँ तऽ जे छै से कनियो के माय बड़ो के माय गुरलपसी लगबै छै। एकर बाप एते जनमलवा ढाई के तभी फरिया कऽ एकरा हम नहिरा 6 महीना हमर बैठा बाप दै नहि छी। तऽ अपने एकर बाप के भगवान बोला ली, अपने बाप के बोला लिअ, अहीं देखै नहिरा चलि जाउ। नहीं, मैं समझलियै? एना सुन, अगर तू चाहै छी ने आइ दिन से हमर रिश्ता सहेली सब खतम तऽ ठीक छै, हम से खतम रिश्ता- करै छियौ, जाइ रिश्ता छियौ। खतम ने, हमे तोरा तोरा कुन जेबो, तू नहि ई मुझरकी हमर साउस के बात सुनै ले। बात सुनै लए जो नहि। अखनी चलि जो। तू हमरा बात सुनबै छी ने? ठीक छै, हमे कोइ नहि बात सुनबै नहि। छी। पर से डरा आबै छै पूरा डेरे मे, थोड़ा डरा आबै छै, डेरे मे चलि जाइ छै ने। रे डेरा मे किया नहि। कहिबे? घर मे तऽ होइ छौ रसलीला, ओहि रसलीला से जे छै से हमरा उकरीन हैत तकर बादे ने हम अच्छा चूड़ा भाइ, एगो बथाना बात छै, देबै। घर मे दूगो गोतनी छै, दूगो साउस पुतोह छै। रे साउस पुतोह छै तऽ पुतोह तऽ पुतोह हेतै ने। रसलीला ओकरा से तू करबी तब ने हेतै, तू करबे ने करियै। सबटा तोरा चलते भेलो चकठवा। अगले हमरा चलते, हम जाने रहियै एते एको गो औरत के गलती नहि है, सबटा मनसे के गलती। हम जानै एहिके छियै लऽ बात कऽ? के। हैं? एहिके लेके सोहाग राति में जखन पहिला मुँह देखली मौगी के तऽ पैसा दऽ देती रहे, कोनो गहना जेवर दऽ देती रहे, लेकिन तोरा मोबाइल दै के रहौ चकठवा मोबाइल अरे दै आइ के। काल्हि के जमाना मोबाइले दै छै। तऽ मोबाइल आइ काल्हि के जमाना दै छै ने तऽ तब ने जरल तरकारी खो, नुनगर दालि खो, काँचे भात खो, जरल रोटी खो। तऽ तरकारी के मोबाइल से कोन कनेक्शन छै की? अरे भरि दिना तोहर बहू रहै छौ मोबाइल पर लागल, एकोटा घरके काम काज नहि सहीसँ करै छौ, नहि खाना पीना करै छौ। ओहि दिना दूरा पर भेजलियै तऽ बाल्टी लऽ कऽ ठरे छै आ एक हाथे जे छै से एना कऽ कल पकड़लकै तऽ ओ छोड़ि कऽ मोबाइलमे लागल छै आ बाल्टीन हाथेमे छै आ भैंस जे छै से एकदम पानि बिना चोकरि रहल छै। हे इएह होइके भगवान चाही। हमे केहन गेलियै मोबाइल देबै तऽ एहन एहन काम करतै। तें दू दिन से तरकारी हमरा नहि नीक लागि रहल यऽ। अरे ओ तेल ओते मर मसाला दै छै से नीक रहै, तेल फरोफर दऽ कऽ करतै से एक नम्बर सब्जी हेतै। सुन, ई सब्जी छै से एते घमा घोटा केलासँ नहि हेतै। चुपचाप ओहि मौगीके हाथसँ मोबाइल ले आ नहि कथी बाँस दुनू रहतै माय ने बेटा बसली भाषण बस। करै छियै? देखिए एना यहाँ खाना जे नीक से नहि बनबै छै 2 दिन से, की बात छै? मोबाइल तोरा इएह खातिर देलियै हन जे मोबाइल लए कऽ एकदम एकदम लागल मोबाइल लए छियै। कऽ हम कोन चीज करैत माय रहै लए, छी? नानी लए, दादी लए, मौसी लए बात नहि करते लोग की? हैं? हैं? खाना बनते बढ़िया से पहिले बात बात हमर पहिले बात खत्म सुनै छी हेतै मोबाइल तखनी हम ओते खाना ओते बनेबै। मोबाइल अच्छा से तोहर बात बात होइ सुनू छै। तब तोहर मोबाइल खाना हाँ, बनते। हाँ। आ जब मोबाइल नहीं देती तब कथी नहि देतियै? तऽ एना थोड़े छै कि नहि देतियै मोबाइल। नाना के औकात रहो मोबाइल देखिए खूबे औकात रहे। दलियो तो बस अथी लागल देखै आबै छियै ने। मुँह लागल। अच्छा चल मोबाइल ना नहि छै मोबाइल। मोबाइल दलियो एक था पर मुँह छोड़ाइए तो भूते चल मोबाइल ना नहीं छै मोबाइल मोबाइल। नहि छै। माय के गप पर जे अहाँ अथी करके मोबाइल लै छियै ने। हाँ ठीक है, सुना माय के गप। ठीक छै, माय के आब लत अहाँ मारि दियै। हमरा से खायल बना के खा लेबै। सुन, माइए देत खाय बना लए के खरे। खाय लए, खा लेबै। ई जे कहै छै मौगी जे खाय लए माइए बना के देतौ, बस एते पर अगर उतरि गेलै हन मौगी तऽ तेतनी ने खाना बना लेबै, 2 दिन खा लेबै, मौगी कए दिन भूखे रहतै? मोबाइल तोरा दै के नहि छौ, 2 दिन नहि, मोबाइल मोबाइल नहि नहि रहतै। मोबाइल छिनलियै ने, घर घर में आगि लगा देब, सब कुछ के छीट छाड़ देब नाला में जाके। मोबाइल अपने मस्त। देख लेबही तऽ जो अपना घर में नैहरा में आगि लागल, अपना से भाई के नैहरा में बाप के के जेबै, आगि एते लगा सब कुछ देबै। विनाश करबै, एते विनाश करबै। ओ तऽ नहि छोड़ा है एकरा से की डेढ़ फुटिया ई बुढ़िया के चक्कर में घर बर्बाद होइ छै। तोरा तोरा मोबाइल चक्कर के में घर मोबाइल बर्बाद के होइ छै। लहर छौ। ठीके बुढ़िया छै, बुढ़िया बुढ़िया। अहाँ हमरा से अहाँ हमरा से खायल बना के खा लेबै, धिपले देब सटले रहत, समय समय पर छोड़ के बना के हमरा माय बेटा ले नहि झक। कथी में कहै छै, हम तऽ अखनी जे छै से 7 मुनसा के 1 मुंशी छी। कथी आ तोरा सात जे छै से मुनसा के 10 मुंशी छी? करियर छै तें हमर हमर हे, चुप। मोबाइल देख अहाँके दे जरै। छापड़ अहाँके दबो के। 10-20 आदमी के हे, तऽ तू हम हो चुपी खाना नहीं गे। बना के खिबै छी। हम चुप रहै छी रे बौस आ तू सब दुनू मिल कऽ दूगो खाइया। डयाल डरा में बस की सुनू बात तू है। भाषण। लेकिन हमरा खबरदार अगर मोबाइल देलही चकठवा तकर बाद सब दो ला तोरा कोन ठेकान छौ मुँह में मुल्ला मोबाइल नहीं करो दूने तोरा तो मुने करा दे तोरा तो तुम मार सको कर कलेजा फैल कर के रहू जेना जेना बेटा सिखबै, मोबाइल जे माय छै से कखन कखन दऽ नहि सकै छै मऊके। कहलियौ कि बस अगर घर सुधारे के छौ, हाँ। बसबै के छौ तऽ 10 दिन जे छै से आब मोबाइल नहीं पकड़ा देबै 10 दिन कहियो देबे ने करबै। टाइम पर काम कऽ सब खा ओकरो समझाबै छी बोला के टाइम पर खाना ताना बनतै आ तोहूँ छोट मोट बात बते लागल नहि रहियै, बुझलियै फोन ने? केला लगै छै, कहै छै कि ए। आ जे छै से जतेक हम आँखि अथी आन्हर कऽ कऽ चलै छै, जतेक पीठ गहींर कऽ कऽ अरे चलै भाई छै हम ततेक जानै नहि छी तू चलतौ। एक आन्हर के आगे पीठो घेर के आगे चलै छी। कते गलती देखै छौ सबटा हम बर्दाश्त कऽ लै छौ तोरा। आब की करबै? आब मुझे मारबै तऽ कम हेतै? मोबाइल छीन लेली, मोबाइल नहि देबै, तू कहली मोबाइल लए ले, मोबाइल लए लेलियै। हे मारबै तऽ लोक की कहतै कनिया मारै छै तू? अगर एना ढावा डिग्री करबही एकरा बाप के बोला के मुँह के विदा भी करा देबै। अगर रहै के हेतै तऽ सही से रहतै, नहि तऽ छोड़ा तोरा हम बियाह अरे कऽ ओकर देबौ। तऽ बाप मौगी किया पर बोले? मोह नहि ओते रह। सुनी एकरा बाप क्या बोले मुँह एते बात साच तोरा से नहि छौ, हमरा से यूज नहि छै। हाँ तऽ बस अगर मोबाइल लए लेलियै ये अपने मन ठंडेतै अपने इना के टांग दाइ गे दाइ, सबटा जे छै से महिला लोकके बियाह करै छै जे घरमे पुतोहिया करत धरत आ से मौगी जे छै कोन अंटा केने रहै छै सब टोला मोहल्लाके लोक से कहै छै, सब भला तो वही में ये कि मोबाइल दे देबै तब तऽ टाइम पर सब कुछ करब, नहीं तो विनाश नहीं हम कर देलू तो फिर हम कथी बज्जर खते विनाश मन के बात हाँ, मने नहीं रहतो कुछ- नहीं नहीं सब शौक कुछ जरले विनाश कर रहतो। देलू तो है फिर छोरा कथी ले? मोबाइल एकरा समझ कोनो गेलियै? ठेकान छै नहीं, हम आबै छी तऽ तोरा नहीं हम सुनै मोबाइल मोबाइल हमरा मोबाइल